नमस्कार, हमर नाम अइ नेहा कर्ण आ आइसँ हम अपन साहित्यिक यात्राके शुरुआत केलियै। सबसँ पहिल पुस्तक हम ई हनुमान चालीसा लिखलियै जे मिथिलाक्षरमे अछि। अपन मातृभूमिक लिपि प्रति ई हमर निष्ठा आ भक्तिभावक अर्पण अछि। ई हनुमान चालीसा जे छै से धार्मिक दृष्टिसँ मात्रे नहि भऽ कऽ शैक्षिक दृष्टिसँ सेहो बहुते महत्वपूर्ण छै, कैलाकि एहिमे हम मिथिलाक्षर, देवनागरी आ इंग्लिश तीनू लैंग्वेजके कम्बाइन केलियै। एहिमे हम मिथिलाक्षरके स्वर वर्ण, व्यञ्जन वर्ण, कखरा, एहिमे प्रयोग भेल सभटा संयुक्ताक्षर तथा अङ्क सभके जे छै सङ्कलन केने छियै। आ जकरा जीरो नॉलेज छै मिथिलाक्षरके, सेहो ई बुक पढ़ि कऽ जे छै से मिथिलाक्षरके बुझऽ सकै छथिन, जानऽ सकै छथिन। आ ई हमर बुझू बुकके लोकार्पणेके वीडियो अइ। आ हम स्थान जे छै से चूज केलियै बसन्तपुर दरबार स्क्वायर, जकरा कि 17हम शताब्दीमे प्रताप मल्ल जे मैथिलीके विद्वान छलखिन हँ, ओ एकरा हनुमान ढोकाके नाम सेहो देने छलखिन। अपन दरबारके अगाड़ी एकटा हनुमान जीके मूर्ति स्थापित कऽ कऽ ई दरबारके रक्षाके जे छै प्रति समर्पित कयने रहथिन। ओहो हनुमान जीके बड़का भक्त रहथिन, हमहूँ हनुमान जीके बड़का भक्त छी। ई बुकके जे छै मूल्य छै 100 रुपैआ, ई अहाँ सब कीनऽ सकै छी, लेकिन बाइ चांस कोनो विद्यार्थी बच्चा सबके पैसाके अभाव छै तऽ ई फ्रीमे सेहो हमरासँ लेबऽ सकै छी, कैलाकि अखन सबसँ बेसी इम्पोर्टेंट बात छै जे अपना सब अपन मिथिलाक्षरके, अपन मातृभाषाके, मातृलिपिके जे छै संरक्षण करी आ हमरा प्रोत्साहन सेहो दिअ, ताकि आगामी दिनमे हम मैथिली साहित्य आ मिथिलाक्षरके प्रति अपन योगदान अहिना कायम राखू आ आरो साहित्य सब लऽ कऽ जे छै से अहाँ सबके सामू हम प्रकट होइ, उपस्थित होइ। तखनके लेल धन्यवाद।